जे जिनकर नाम कटलनि यऽ से रोहिंग्या छथि, ओ बांग्लादेशी छथि, ओ घुसपैठी छथि। जाँचके आदेश भेलै। जाँचके आदेशके बाद की जाँच भेलैए, जमीनी स्तर पर मे जे मतदाता सब छथिन हुनका सबके संग कोन डॉक्यूमेंटके मांग कयल गेलैए ओहि जाँचके प्रक्रियामे। सब जे छै से एकर इंतजार जे छै से एखन तक देखलियै। आब यदि नहि एकर भेलै तऽ एकर जे छै से आब एकर जे विशेष मानि लिअ एहिसँ सम्बन्धित जे जानकार छथि, आब हुनकासँ जे छै से हमसभ सलाह लऽ कऽ आ एकरा जे छै से हमसभ आब कोर्टके जरिए सेहो जे छै से हमसभ आब उतरि कऽ एहिमे जे हमरा सबके जहाँ तक जे हमरा सभक अपना हकीकतके वास्ते जे करऽ पड़त ताहिमे आब हमसभ बाज नहि लेब, चाहे ओहि पदाधिकारीके ऊपरमे हमरा केस करऽ पड़य चाहे जे किछु। एहिठाम ओहि दिन थाना प्रभारी जे छै से आयल छलाह, ओ सभटा बात देखलखिन, कहलथि जे अहाँ सबके हकीकत अहाँके साथ बहुत घोर अन्याय भेल हँ। नमस्कार, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिलमे। हम शिवम कुमार चौधरी कैमरामैन दिलीपके संग पुनः एक बेर आबि गेल छी बेनीपुर प्रखंड अंतर्गत रमौली पंचायतमे, दरभंगा जिलाके अंतर्गत आबै छै। पिछला किछु दिन पहिने 9 तारीखके जे छै से एहि गाममे पंचायत उपचुनाव भेलै, जाहिमे एकटा आरोपके कारण जे एहि गामके मुखिया जी छलखिन यऽ ओ बर्खास्त भऽ गेल छलखिन यऽ। तकरा बाद उपचुनाव होइ छै। उपचुनावमे बहुत रास बात सामने आबै छै, बहुत रास मतदाताके नाम कटि जाइ छै। ओ मतदाता सबके कोनो जानकारी नहि छलनि यऽ। बूथ परमे गेलाके बाद सब गोटा वापस भेल छलखिन यऽ, जे अहाँ सबके पिछला वीडियोमे स्पष्ट रूपसँ देखऽके लेल भेटल छलनि। तकरा बाद चुनाव आयोग के जे छै से चिट्ठी लिखल जाइ छै, ईमेल कयल जाइ छै, हमर सबके ओ वीडियोके टैग कयल जाइ छै सबूतके तौर परमे जे सब मतदाता वापस आबै छथिन। तथापि जे छै से जाँचके आदेश पड़ै छै चुनाव आयोगके द्वारा। मुदा आइ 8-9 दिन लगभग भऽ गेलैए। 8-9 दिन भऽ गेलाके बाद सोचलहुँ जे अहाँ सबके देखा दी ई चीजके लऽ कऽ, चूँकि एखन एहि चीजके लऽ कऽ बवाल मचल छै। टी वी पर जे छै जतेक भी स्ट्रीम मीडिया सब छथि सेहो एहि चीजके देखाबैके कोशिश कऽ रहलखिन यऽ। एहि परमे बवाल मचल छै। एक तरफ दुनू पार्टीके जे छै से प्रवक्ता सब आबै छथिन आओर कहै छथिन जे बांग्लादेशी छै, जे घुसपैठी छै, जे रोहिंग्या छै, तकरे सबके नाम कटलैए। तऽ फेर एखन जे पंचायतमे हमसब छी, रमौली पंचायतमे, एहि गामके जे मतदाता सबके नाम कटलैए, आखिर ओहि श्रेणीसँ देखल जाय तहन तऽ सरकारके अनुसार ओहो सब रोहिंग्या छथि, ओहो सब बांग्लादेशी छथि, ओहो सब घुसपैठी छथि। चूँकि जे स्पष्ट रूपसँ बात सामने आबै छै ताहिके अनुसार तऽ सएह बात सामने आबै छै जे जिनकर नाम कटलनि यऽ से रोहिंग्या छथि, ओ बांग्लादेशी छथि, ओ घुसपैठी छथि। जाँचके आदेश भेलै। जाँचके आदेशके बाद की जाँच भेलैए, जमीनी स्तर परमे जे मतदाता सब छथिन हुनका सबके संग कोन डॉक्यूमेंटके मांग कयल गेलैए ओहि जाँचके प्रक्रियामे, वएह चीजके बातचीत करैके लेल एखन हमसब एहि जगह परमे छी। आओर हमरा सबके बीच जिनकर सबके नाम कटि गेल छनि ओ सब गोटा छथि, हुनका सब संग एखन हमसब बातचीत करै। चाची, अपने की नाम भऽ गेलै? हमर नाम कृष्णानंद मिश्र भेल। ओहि दिन अहाँ संगे हमसब बातचीत केने रही, मतदान केंद्र पर से अहाँ वापस आबैत रहियै, तकरा बाद जाँचके आदेश भेलै। अखबार सबमे हर जगह पर मे देखने हेबै। की जाँचमे अहाँ सब लगमे की केना जाँचके लेल एला हन? जाँचके लेल जे छै से सब जगह इएह पता लागल जे चुनाव आयोगके ई बात जे छै ऑनलाइन हुनका जे छै से कम्प्लेन कयल गेलनि आओर आवेदनो देल गेलै जे एहि तरहक जे छै से हमरा पंचायतमे धाँधली भेल हँ आओर एहिमे जे छै से साजिशके तहत हमरा सबके मतदाता सूचीसँ नाम हटा देल गेलै। कारण साजिश जँ नहि तऽ एके परिवारके लगभग 60-70 आदमी छै जकरा एक तरफसँ नाम हटा देल गेलै, मतलब पुरुष महिला सबके। तऽ हमरा कहऽके जे एकरा हमसब साजिश कहै छियै। एहिमे से बी एल ओ सँ लऽ कऽ आओर बी डी ओ सी ओ साहेबके पूर्ण एहिमे जे छै से एहि साजिशमे जे छै से योगदान छनि आओर ई सब क्लियर नहि कऽ रहला हँ, चूँकि हिनका सबके से ओहिमे साजिशमे जे छै से ई सब इंट्रेस्ट लेने छथि। ताहि दुआरे हमरा सब जे छै से जँ एकरा नहि हेतै तऽ हमसब उच्च स्तर परमे जे छै से एहिके लेल हमसब छोड़ऽ नहि चाहै छी। हमसब इन्तजार केलहुँ। देलहुँ, आइ 14-15 दिन भऽ गेल, लेकिन एखन तक एहि जमीनी स्तरपर कोनो तरहक हमरा सबके जे छै से नहि अथी आयल भेल हँ। हम पुनः फेर जे छै बातके कहलियनि जे हमरा सबके देखियौ जमीनी स्तरसँ एखन तक से एकर कम्प्लेनके कोनो निराकरण नहि भेल हँ। तऽ जँ एकर जे छै से नहि हेतै तऽ एकर जे छै से मानि लिअ कलेक्टर साहब छथि, ओहूसँ ऊपर कमिश्नर साहब छथि, ओहूसँ ऊपर जे छै से मानि लिअ की नाम छै चुनाव आयोग छथि। तऽ हमसब जे छै से आब एहि स्तरके लेके हमरा सबके ई फंडामेंटल राइटके जे छै से अपमान भेल हँ। कारण जे एहि बिना कोनो कसूरके हमरा सबके से वोटर लिस्टसँ नाम हटा देल गेलै, तऽ ई तऽ बहुत पैघ जे छै से हमरा सबके जे छै से पनिशमेंट भेटल हँ। तऽ ताहिमे हमसब ई चाहै छी जे ई कतऽसँ आओर ककरा द्वारा ई साजिश रचिकऽ ई काज भेलैए, तकरा से उचितसँ उचित जे छै से ओहि आदमीके दण्ड भेटक चाही जे काल्हि फेर एहन काज दोसर आदमीके साथ नहि करै। एखन हमसब चूँकि बात केलहुँ हन, अहाँके की नाम भऽ गेल? परमानंद मिश्रा। अहूँके नाम कटल यऽ? जी। अहूँ एहिबेर मतदान नहि केलियै हन ई जे उपचुनाव भेलै हँ ताहिमे? नहि। जाँचके आदेश भऽ चुकल छै चुनाव आयोगके द्वारा, जे अखबारके माध्यमसँ या विभिन्न जगह हमसब देखलहुँ। या अहाँ सबके एहिठुमा कोनो जाँचके पदाधिकारी सब एला हन एहिठुमा? नहि, नहि, नहि एला। केओ गोटा नहि एला? केओ नहि एला। देखियौ, वास्तविकता अहाँके ग्राउंड जीरोसँ जे हमसब लगातार देखाबैके कोशिश कऽ रहल छी, ताहिमे बात सामने आबै छै जे जाँचके आदेश आइसँ 9-10 दिन पहिने भऽ चुकल छै, मुदा एखन तक जाँच करैके लेल केओ गोटा नहि एलखिन यऽ। आखिर एहि व्यक्ति सबसँ तऽ इहो जानकारी लेल जेतै ने, जाँचके अधिकारी अबितथिन जे अहाँके पहिने जे वोट गिरेने छी ओ पर्ची देखाउ, या आइसँ पहिले अहाँ सब कतेक दिनसँ एहि गाँवमे छियै, या अहाँ सब कतहु आओरके बसिन्दा छी, किछु भी बातके लऽ कऽ तऽ अधिकारीके अयबाक चाही, मुदा एखन तक नहि एलखिन यऽ। सामने कहलथि यऽ जे एखन तक नहि एलखिन यऽ। अगर इएह स्थिति रहलै, चूँकि अहाँ सब मतदान नहि केलियै यऽ, जे वर्तमानमे मुखिया चुनिकऽ एलखिन यऽ, 24 तारीखके हुनकर सबके हुनकर शपथ ग्रहण सेहो छियनि, सुनि रहलियै, शपथ ग्रहण सेहो छियै, तकरा बाद तऽ फेर मानि लिअ फेर वएह बात भऽ जेतै। तहन की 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 एहिके मानि लिअ एकर तऽ कोनो रास्ता नहि निकलि रहल छै, तहन अहाँ सब आब की करबै? हमरा सब जे छै से एकर इन्तजार जे छै से एखन तक देखलियै। आब यदि नहि एकर भेलै तऽ एकर जे छै से आब एकर जे विशेष मानि लिअ एहिसँ सम्बन्धित जे जानकार छथि, आब हुनकासँ जे छै से हमसब सलाह लऽ कऽ आ एकरा जे छै से हमसब आब कोर्टके जरिये सेहो जे छै से हमसब आब उतरि कऽ एहिमे जे हमरा सबके जहाँ तक जे हमरा सभक अपना हकीकतके वास्ते जे करऽ पड़त ताहिमे आब हमसब बाज नहि लेब, चाहे ओहि पदाधिकारीके ऊपरमे हमरा केस करऽ पड़य चाहे जे किछु। एहिठाम ओहि दिन थाना प्रभारी जे छै से आयल छलाह, ओ सभटा बात देखलखिन, कहलथि जे अहाँ सबके हकीकत अहाँके साथ बहुत घोर अन्याय भेल हँ, जे हमरा अहाँ कही तऽ काल्हि अहाँके हम मदद करब, पुलिसी केसमे जे छै से अहाँके मदद करब। एखन धरि ओ जे छै बड़ा बाबू बहरा थानाके छथि, हुनकासँ ओहू दिन जे ओ ड्यूटीमे आयल छलाह ओहो एहि बातके जे छै सराहना कयलनि जे अहाँ सबके साथ एक जगह एक परिवारके साथ बहुत घोर अन्याय भेलै, जहन कि हमसब एहि परिवारके गाँवमे सबसँ सभ्रान्त परिवार छी। हमर सभक परिवार शिक्षित परिवारमे गणना अबैए, कोनो प्रकारक हमसब जे छै से दबङ्ग परिवार दबङ्ग आदमी नहि छी। गामके हमसब जे छै सब दिनसँ सामंजस्यता आओर गाँवके नीक ढङ्गसँ लऽ जाइके लेल हमर जे छै से पूर्वज या हमर पिता जे छै से गाँवके एहि ढङ्गसँ सञ्चालन कयलनि। लेकिन एखन जे छै से गलत आदमी आओर गलत जे काज करऽवला छै ई साजिशके तहत एहि तरहक कार्य कयलनि हँ। आओर एहिमे हम इहो किया ने बुझबै जे ई पदाधिकारीके सहभागिता छै, एहि दुआरे जे ओ एखन तक से एहि बातके लऽ कऽ केओ भी एहि जमीनी स्थल परमे आबिकऽ एहि धरातल परमे एकर कोनो तरहक निरीक्षण नहि कयलनि हँ। ताहिसँ ई साफ पता चलैए जे ई सब सब जे छै से मिलजुलि कऽ ई साजिश कयलनि हँ। तऽ जँ एकर ई सब निरीक्षण कऽ कऽ उचित निर्णय नहि करै छथि तऽ आब हमसब कोर्टके पैमाना परमे हिनका सबके जे छै से हमसब छोड़ैके लेल तैयार नहि छियनि। बता दी अहाँ सबके ओहि दिना वीडियोमे अहाँ सब सुनने छलियै हँ जे चचाजी खुद जे छै से चुनावमे प्रेजेंटिंग ऑफिसर रहि चुकल छथि। एहिसँ पहिने अहाँ कतेक जगह मतदान करेने छी अहाँ? लगभग जे छै से पाँचो सातो मतलब जगह पर मे हम प्रेजेंटिंग पदाधिकारीके रूपमे जे छै से कार्य केने छी। हमरा सबके चुनाव एहि सबके सब तरहक जे छै से अपना जानकारी अइ आओर की एहिमे हेबक चाही, किया भेलै से एहि बातके जे, लेकिन आखिर हमहूँ सब जे जे छै से जे नियम प्रोवाइड करै छी ओकरे इन्तजार कऽ रहल छी। अच्छा, अहाँ कहलियै 5-7 जगह एहन चुनाव हमसभ करेने छी, एहन प्रकारके कतहु देखने रहियै? आइ तक नहि, आइ तक नहि, आइ तक एहन जे छै जाहि तरहक ई हमरा सबके, हमसब जहन गेलहुँ हँ वोट खसबऽके लेल तखन हमरा सबके कहैए जे अहाँ सबके सूचीमे कहाँ नाम अइ। तकर बाद जे छै से हमसब एहि बातके खोज केलहुँ जे ई की बात छै जे ई एहन बात कहि रहला। तकर बाद एहन पता लागल जे अहाँ सबके से अपना एहि वोटर लिस्टसँ, यानि ओहिमे जतेक पंचायतमे कोनो भी वार्ड छै ताहिमे हमरा सबके ओहि सूचीमे नाम नहि भेटल। अन्तमे हमसब इएह बुझलहुँ जे हमरा सबके साथ घोर साजिश कऽ कऽ से ई बी एल ओ सँ लऽ कऽ आओर सी ओ बी डी ओ जे छै, कारण एकर जे छै लोकल पदाधिकारीमे इएह सब छथि, तऽ इएह सब जे छै से मिलजुलि कऽ केलनि हेँ। ओहि समयमे बूथपरमे से सी ओ साहेब आओर बी डी ओ साहेब सेहो अयलाह। हुनका सबके हमसब अपन सारा डॉक्यूमेंट्स देखेलियनि आओर देखेलाके बाद ओ मुस्कुराइ छलाह एहन सनक जे हम हिनका सबके साथ। आओर इहो सुनबामे आयल हँ जे एखन की भेलैए जे विधानो सभामे हिनका सबके से नाम ओहि सूचीमे नहि एड हेमऽ देबै। तऽ आब हमरा सबके साथ जहन एहन अछि जे तऽ कोर्ट जे छै से आखिर जे छै तऽ ओ तऽ उचित न्याय दै छै ने। तऽ आब हमसब एहिके वास्ते जहन देख लेलहुँ जे चुनाव आयोगसँ लऽ कऽ आओर B D O C O साहेब एखन तक एकर कोनो निर्णय नहि देलनि या कोनो जाँच नहि केलनि, तऽ आब हमसब एकर जे छै से जुडिशियल विभागके कोर्टमे जाकऽ एकर सबके जे एकटा जे मतलब उच्च स्तरीय जे होइ छै से हमसब जे छै से एकरा कराकऽ आओर एहि वास्ते जे छै, कारण हमरा सबके साथ घोर अन्याय भेल हँ, ई मताधिकारके जे छै से हनन भेल हँ। यदि हमसब जे छै से एहि तरहक यदि हमरा सबके अधिकार नहि यऽ तऽ हमरा सबके कोनो प्रकारक एहि देशमे या एहि राज्यमे रहबाक हमरा सबके औचित्य नहि यऽ, कारण एहि तरहक जे छै से ई हमरा सबके हनन भेल हँ। तैँ हमसब चाहै छी जे हमरा सबके साथ उचित न्याय हुए, नहि हैत तऽ हमसब जे छै से एकरा कोर्टके पैमाना परमे एकरा जतऽ तक हेतै से हमसब न्याय लऽ कऽ रहब आओर जे एहिमे साजिशकर्ता छथि हुनका उचित दण्ड अवश्य जे छै से दिएबनि। एहिमे हमरा सबके छोड़ैके नहि यऽ। अहाँ सब सबगोटा एके परिवारमे सँ छी? एके परिवारक छी। हमर बाबूजी 4 भाइ छथि, चारू भाइके ई मोहल्ले छियै इएह। मतलब एहि मोहल्लामे सँ सब आदमीके नाम कटि गेल छै? पूरा के। कते आदमीके लगभग नाम कटल हेतै? लगभग वएह 60-70 के लगभग। 60-70 आदमीके जे छै से नाम 60-70 एक जगह। एकटा वोटसँ जे छै से पूरा सत्ता बदलि जाइ छै आ 60-70 वोट से ई जा तक ई जाँच नहि भऽ रहलैए ता तक हम ओहि पदाधिकारियोके किए ने बुझबै ओहो एहिमे संलग्न छथि। ई एकटा पदाधिकारियो सब परमे जे छै से एकटा प्रश्न चिन्ह खड़ा भऽ जाइ छै जे जखन चुनाव आयोगके जाँचके आदेश आबै छै तकरा बाद जे छै से कोना पदाधिकारी ग्राउंड जीरो परमे आबिके एखन तक जाँच नहि केलखिन यऽ। आब ओ ऑफिससँ कई प्रकारके जाँच करथिन, ई तऽ सब गोटा देखै छियै जे हालोमे एखन देख रहल छियै जे विभिन्न जगह जे नाम कटलैए एकटा घरसँ 60-60 आदमीके नाम जे छै से नाम परमे विधानसभाके चुनावमे वोट गिरल रहै आ ओहिठमा जहन स्पष्ट रूपसँ सामने बात एलै, ओ आदमी जहन आरोप लगेलखिन कैमराके सामने एलथि तऽ तकर बाद जे छै से ओहि घरमे 4 आदमी निकललखिन यऽ। हालेमे एखन हमसब बहेड़ी प्रखण्डसँ रिपोर्टिंग केलहुँ यऽ, ओहि जगह परमे लगभग 40-45 आदमीके नाम कटल रहै आओर सब आदमी गाँवमे छथिन। मतलब ई वोटमे मतदाता सूचीमे सँ नाम कटैके एहि प्रकारके एकटा भऽ गेलै हन। एहि परमे विपक्ष जे छै से सेहो आवाज उठा रहलखिन यऽ जे हमर जे वोटर छथि हुनकर जे छै से स्पेशल रूपसँ नाम कटलनि यऽ। आब ई बातके तऽ दावा हमसब नहि कऽ सकै छी जे किनकर वोट छलनि आ किनकर वोट ओ जैतनि, चूँकि मतदाताके अपन जे छै से ई अधिकार रहै छनि आ मोनके बात रहै छै, ओ जिनका वोट करथिन ओ तिनका वोट करथिन, ओ हुनकर अधिकार छियनि। ई अप्रत्यक्ष रूपसँ होइ छै, चूँकि अपना देशमे जे छै से प्रत्यक्ष चुनाव नहि होइ छै तऽ ई बात कहनाइ तऽ मुश्किल यऽ जो के किनका वोट करितथिन, लेकिन कतेक आदमीके जे ई जतेक आदमीके नाम कटलैए ताहिमे जे वास्तविक वोटर छथि हुनकर तऽ नाम फेरसँ जुड़बाक चाही। अगर ई सरकारके तरफसँ गलती भेलैए, चूँकि एहि प्रकारके पूरा सूचना ईमेलके माध्यमसँ, चिट्ठीके माध्यमसँ, खतके माध्यमसँ, वीडियोके माध्यमसँ हर एक चीज कऽ कऽ देल गेलनि यऽ चुनाव आयोगके, तकरा बाद ओ जाँचके आदेश देलखिन यऽ, मुदा तकर बावजूद अगर जाँच नहि हेतै तऽ कहबे केलथि यऽ चचाजी जे आब हमरा सबके न्यायालयके सहारा लेबऽ पड़त। चूँकि न्यायालय अपना देशमे एकमात्र ओ जगह बचै छै हिनका सबके नहि सुनलाके बाद जतऽ आदमी न्यायके भरोसा करै छै, आब वएह टा सहारा बचल छै। आब सोचियौ अहाँ सब जे एखन खेतीके पथारीके समय छै, पंचायत चुनाव बितलैए, आगामी विधानसभाके चुनाव छै। आब ई चूँकि गाममे जते आदमी रहनिहार छथिन, लगभग 95% आदमी किसान छथिन जे खेतीपर निर्भर करै छथिन। आब ई सब खेती छोड़ि छोड़ि कऽ कार्यालयके चक्कर कटथिन, अदालतके चक्कर कटथिन, मतलब ई ई लोकके परेशाने केनाइ ने भेलै। आब अहाँ सब कनि सोचिके देखियौ जे ई तऽ लोकके परेशान केनाइ भेलै। एकटा आम आदमी मतदान जे हुनकर अधिकार छनि, अपन वोट गिरेनाइ अधिकार छनि, ओ छीन लेल गेलै। मतलब अहाँ एहि देशके वासी नहि छियै। जे एहि देशके वासी नहि छथि तिनके छीनल जाइ छै। जे एखन हर पार्टीके आदमी टी वी डिबेट या हर चीजमे आबिकऽ कहै छथि जे घुसपैठी रोहिंग्या हिनकर सबके नाम कटै छै, तऽ ई सब तऽ ई जे हमरा सबके एखन बीचमे छथि, कि सरकारके नजरिमे इहो सब रोहिंग्या छथिन, इहो सब घुसपैठी छथिन? चूँकि एहि बयानसँ ई चीजसँ तऽ इएह स्पष्ट होइ छै। हालोमे एखन एक जगहके चुनाव रैलीमे माननीय श्री नरेंद्र मोदी जी कहलखिन जे घुसपैठियों को बक्सा नहीं जाएगा। के घुसपैठी? जे घुसपैठी जाहिठमा हेथिन ओकरा तऽ जाँच कऽ कऽ ने कयल जाय, लेकिन जे ई वास्तविक ग्रामीण सब छथिन, जे सब दिनसँ गाममे रहलखिन, सब दिन वोट गिरेलखिन, अपन अधिकार लेलखिन सरकारसँ, चाहे ओ प्रेमसँ भेटलै तैयो लड़ि झगड़ि कऽ जेना भेलै सरकारसँ लैत रहलखिन, आइ तऽ हुनकर ओ अधिकारो छिना गेल छनि। मतदाता सूचीमे नाम कटि गेलाके बाद तऽ कोनो ऑप्शन नहि बचै छै, जे अपना देशके नियम छै ताहिके अनुसार। बगलमे चाची सब बैसल छथि, हम सहयोगीके कहबनि एक बेर अहाँ सबके कैमरा घुमा कऽ देखा देतथि जे हिनको सबके नाम कटल छनि, महिला सबके सेहो नाम कटि गेल छनि। आओर इहो सब गोटा ओहि दिना 9 तारीखके जे मतदान होइत रहै, ओहि जे मतदान केन्द्र परमे हमसब उपस्थित छलहुँ हन, वार्ड संख्या 2 के मतदान, ओ मतदान केन्द्र परमे हमसब उपस्थित छलहुँ। या ओहि जगह परमे बड़का बवाल भेल छलैया। ग्रामीण सब सी ओ साहब जखन एहि जगह परमे आयल छलखिन देखैके लेल जे शान्तिपूर्ण रूपसँ मतदान भऽ रहल छै कि नहि, तऽ ई सब हुनका संग सवाल ठाढ़ केने छलखिन जे भाइ हमसब वोट किएक नहि गिरायब? यदि नहि गिरा सकै छी, यदि हमर सबके नाम नहि जुटि सकैया, यदि कोनो हिसाबसँ हमसब वोट नहि गिरा सकै छी, तऽ एहि बूथके जे मतदान छै एकरा रद्द करबाक चाही। ई तऽ अधिकार आम हर व्यक्तिके छै जे यदि ओ वोट हुनकर कोनो प्रकारके दिक्कतके कारण मतदान नहि भऽ रहल छै, जे एक्चुअल वोटर छथि, तहन तऽ ओ मतदान जे छै से ओ ओहि बूथके मतदानके कैंसिल कयल जाय, पुनः ओहि जगहपर मतदान कयल जाय। लेकिन सेहो चीज एहि जगहपर नहि भेलैए। खाली अखबारमे फ्रंट पेज परमे छापैके लेल एते जरूर भेलै जे चुनाव आयोगके द्वारा जाँचके आदेश भेलै। अहाँ सबके वीडियोमे जे ईमेल कयल गेलै हँ, जे चिट्ठी लिखिकऽ भेजल गेलैए, हमसब लगभग अटैच करै छी किछु, चूँकि कयल तऽ गेलै हन बहुत रास, यदि बहुत रास हमसब अटैच करब तऽ कमसँ कम 15सँ 20 मिनटके वीडियो हेतै। किछु भी किछु जे छै से प्रमाणके रूपमे अहाँ सबके अटैच कऽ कऽ देखा रहल छी, किछु अखबारके कटिंग सेहो अटैच कऽ कऽ देखाब। खास कऽ माननीय जिलाधिकारीसँ हमसब निवेदन करब जे सर, चुनाव आयोग द्वारा जे ई जाँचके आदेश देल गेलै हन, कनि एक बेर अपने ध्यान दितियै जे केवल ई अखबारमे फ्रंट पेज परमे छापैये टाके लेल ई आदेश निकललैए, या फेर जमीनी स्तर परमे जे वास्तविक मतदाताके नाम कटलैए हुनका सब सङ्ग प्रमाणो तऽ माँगल जेतै जे अहाँके नाम किया कटल गेल हन। कमसँ कम नहि प्रमाण माँगल जेतै तऽ हुनका तऽ इहो सूचना हेबाक चाही जे हँ अहाँके एहि कारणसँ नाम कटल हन, अहाँ एहि देशसँ बाहरके छियै, अहाँ जे छै से हाल फिलहालमे आबिकऽ बैसि गेलियै यऽ, या एहिसँ पहिले यदि हम विधानसभामे लोकसभामे मतदान केलियै हन तऽ अहाँके ओ मतदान अवैध छल हन, किछु तऽ प्रमाण भेटबाक चाही। मुदा सेहो सब नहि भेलै हँ।